यौ अभ्यर्थी लोकनि, केहन छियै? आशा करै छी कि अहाँ सब बहुत नीक होइब। जो अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करब, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै, आ संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि हमर सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग पहुँचे। आइ हम बहुत प्रसन्न भेलहुँ। आइ जे छै बिहार एसटीईटी, बिहार एसटीईटी के रिजल्ट निकलि गेल। जिनका सबके एका दू नंबर से जे छै से छूटि रहल यऽ, या 4 नंबर से छूटि रहल यऽ, या 5 नंबर से छूटि रहल यऽ, तऽ अहाँ सब एहि वीडियो के देखियौ, कोन कोन प्रश्न पर जे छै से आपत्ति करबाक छै, चैलेंज करबाक छै, ओ क्वेश्चन नंबर हम बता दै छी। और साक्ष्य के लेल अहाँ सब पी के sir Maithili application play store से डाउनलोड करू और ओहि के नीचा स्किप कऽ के अयबै, ओहिठाम अहाँके व्हाट्सएप चैनल, टेलीग्राम चैनल अहाँके सबटा भेट जायत। और हमर आगामी जे छै बीपीएससी टीआरई 4.0 के जे छै से बैच शुरू भऽ गेल अछि। अहाँके 20 तारीखसँ, अर्थात 20 जुलाईसँ अहाँ सबके एग्जाम जे छै से क्लास जे छै से अहाँके कंटिन्यू रहत, कंटिन्यू रहत। जे गोटे सब बैच लेबऽ चाहै छी, 82 10 28 8 00 7 पर हमरा से गप कऽ सकै छी। ओना नीचामे डिस्क्रिप्शनमे सेहो नंबर, लिंक, क्लास लिंक सबटा अहाँके दऽ देल गेल अछि। तऽ देखू, ई सब्जेक्ट कोड भऽ गेल अहाँके 207 मैथिली, पेपर 1 भऽ गेल, पेपर 2 मिस्टेक भऽ गेल, पेपर 2 11th आ 12th के, अर्थात उच्च माध्यमिक के ई पेपर भऽ गेल। और ई 11/6/2024 के, 11 जून 2024 के एग्जाम भेल रहे। तऽ अहाँ सब आंसर मिला लिअ और कोन प्रश्न पर आपत्ति करबाक छै ओकरा अहाँ सब देखियौ। वीडियो के स्किप नहीं करबै तऽ नहीं तऽ अहाँ सब नहीं बुझब। ई देखियौ, ई क्वेश्चन आईडी भऽ गेल 2351, क्वेश्चन आईडी भऽ गेल 2351। अतीत कथा संग्रह लिखने छथि तऽ अमरनाथ झा छै। ओना देखियौ, एतऽ होबाक की चाही? उमानाथ झा, उमानाथ झा, ठीक छै। तऽ एहो प्रश्न पर जिनका नंबर कम भऽ रहल अछि, जिनका अपना कट ऑफ से बेसी नंबर आबि रहल अछि, अपना अपना कैटेगरी में 10 नंबर बेसी आबि रहल अछि, तऽ हमरा जहाँ तक या हमर सजेशन अछि कि अहाँ सब चैलेंज नहीं करू। आ 10 नंबर या 5 नंबर, 4 नंबर जिनका कम आबि रहल अछि तऽ ओ चैलेंज करियौ। तऽ एतऽ जो अहाँ सब एहि प्रश्न पर चैलेंज करै छियै तऽ 1 नंबर भऽ सकैया, बढ़ि सकैया, कियाकि टाइपिंग मिस्टेक छै और अमानाथ झा नहि उमानाथ झा होबाक चाही। तऽ जिनका लागि रहल यऽ कि हमरा चैलेंज कऽ के एहिमे नंबर बढ़ा ली तऽ बढ़ा सकै छी। चलू अगिला क्वेश्चन देखियौ। शकुंतला खंड काव्यक प्रकाशकीय लिखने छथि तऽ उपेंद्र नाथ झा व्यास, उपेंद्र नाथ झा व्यास, ऑप्शन 2 भऽ जायत। जीवन संघर्ष अछि तऽ ई अहाँके ऑप्शन कथा भऽ जायत। हालांकि क्वेश्चन आईडी देख लियौ 2353। हम ज्यादा समय नहि लेब, मात्र हम ऑप्शन बाजब, राइट आंसर बाजब। अतीत कथा संग्रह में कुल कथा के संख्या अछि तऽ 13 टा। कएटा? 13 टा, ठीक अछि। 1300 यानी 1355 अहाँ क्वेश्चन आईडी देखियौ, पृथ्वी पुत्र लिखने छथि तऽ ललित भऽ जायत, ऑप्शन 4 भऽ गेल। उत्तरा में कीचक वधक वर्णन अछि तऽ चतुर्थ सर्ग में, चतुर्थ सर्ग में, आ ई में अहाँके टोटल जे छै से कुल 7टा सर्ग छै। ठीक छै, ई अहाँके सही यऽ। 1357 अर्थात 1357 भऽ गेल। उपन्यासक पहिल भाग हमरा लग रहब प्रारंभ में भेल अछि, प्रारंभ भेल अछि, मतलब उपन्यास के 2टा पार्ट छै, हमरा लग रहब उपन्यास 2 पार्ट में डिवाइड छै। तऽ पूछि रहल छै कि पहिला पार्ट के की नाम छै, तऽ रूसल जाइत सुग्गी रानीक कथासँ, ऑप्शन ठीक या 4 भऽ जायत। 1358 पृथ्वी पुत्र उपन्यासक भूमिका लिखने छथि तऽ रमानाथ झा, ऑप्शन 4 भऽ गेल। बाकी हम क्वेश्चन बाजि दै छी आ जे पैघ क्वेश्चन रहत ओ नहि बाजब, हम क्वेश्चन आईडी मात्र बता देब। मैथिली प्राचीन गीतावली प्रकाशित अछि, तऽ देखियौ ई क्वेश्चन आईडी नोट कऽ लिअ, 1359 ई अहाँके गलती अछि। एहि पर अहाँ सब चैलेंज करू, ई मैथिली अकादमी पटना हैत, की हेतै? मैथिली अकादमी पटना। एतऽ 1 नंबर अहाँके बढ़ि जायत, सबके बढ़ि जायत, एकरा चैलेंज करू, सबके बढ़ि जायत। ओइनवार वंशक अंतिम राजा छलाह तऽ कंस नारायण। ठीक छै, Kans Narayan. BPSC TRE TRE 4.0 के बैच 20 जुलाई से शुरू भऽ रहल अछि। बैचक लेल निश्चित जानकारी ली। 1361 प्रभास कुमार चौधरी जन्म वर्ष अछि 1941, 1941 सही अछि। स्वरूप आ बिजली उपन्यासक पात्र अछि तऽ पृथ्वी पुत्र के, ऑप्शन 1 भऽ जायत। देखियौ मान्यो छै, 1 मान्य छथि, 1। 1363 भऽ गेल। मैथिली हित साधन पत्रिका संपादक छलाह तऽ विधास्पति, विधास्पति मधुसूदन, विधाचस्पति मधुसूदन, ऑप्शन 3 भऽ जायत। 1364 देखू, 1364 भऽ गेल। प्रभास कुमार चौधरी उपन्यास अछि, प्रभास कुमार चौधरी का उपन्यास अछि हमरा लग रह। गोविंद दास भजनावली पोथी प्रकाशित अछि, तऽ ई अहाँके कतऽसँ प्रकाशित अछि? मैथिली अकादमी पटनासँ, जे कि एहिठाम ऑप्शन देल गेल अछि मिथिला पुस्तक केंद्र। तऽ ओहो के अहाँ सब चैलेंज करू, और चैलेंज के लेल अहाँ सबके साक्ष्य चाही। साक्ष्य कतऽसँ भेटत? तऽ अहाँ सब P K sir Maithili application play store से डाउनलोड करू, और ओहिठाम जे छै से नीचा में टेलीग्राम चैनल, व्हाट्सएप चैनल सबटा देल गेल छै, ओतऽ से जुड़ू, साक्ष्य भेट जायत। 1366 जीवन यात्रा प्रकाशित अछि, तऽ ई मैथिली अकादमी सँ, ई ठीक अछि। तऽ ई जीवन यात्रा अहाँके प्रकाशित भऽ गेल 1366 मैथिली अकादमीसँ। 1367 देखियौ, जीवन यात्रा अध्याय में विभक्त अछि, तऽ 11 अध्याय में विभक्त अछि, तऽ ऑप्शन 4 भऽ जायत। 1368 देखियौ, क्वेश्चन आईडी 1368। कतो कतो एक दिवस जखन बीत गेल हरि पुनि हथगर गोरगर भेल, प्रस्तुत पाँति कोन देखियौ ओतऽ पाथी देने छै, पोथीसँ लेल गेलै। एतऽ टाइपिंग मिस्टेक छै। कोन पोथीसँ लेल गेल अछि? तऽ ई कृष्ण जन्मसँ। कोनसँ? कृष्ण जन्मसँ, आओर ई सही या। मैथिली प्राचीन गीतावली के संपादक अछि, तऽ सुरेंद्र झा सुमन, इहो सही अछि। 1367 भऽ गेल। कृष्ण जन्म मे वर्णन अछि, तऽ की वर्णन छै? एतऽ कथा लगेबाक चाही, से नहि लगौने छै। कृष्णक कथा, कृष्ण तऽ ओना ठीक छै, कृष्ण खाली लिखल छै। कृष्णक कथा, कथा वर्णित अछि, ऑप्शन सही अछि। कविवर जीवन झा रचनावली प्रकाशित अछि, तऽ ई कतऽसँ प्रकाशित अछि? मैथिली अकादमी पटनासँ। मैथिली भाषा विज्ञान पोथी लिखने छथि, तऽ विजेंद्र झा सही अछि ऑप्शन। जाहि पर हम कहब चैलेंज करबाक लेल, ओहि पर ध्यान देबै। परिजात हरण नाटक लिखने छथि उमापति, सही अछि। हरिमोहन झा के मृत्यु भेल, तऽ 1984 सही अछि, ऑप्शन 4 ठीक छै। 1375 भऽ गेल। राष्ट्रीय एकताक महत्व लिखने छथि अछि, तऽ कुमार गंगानंद सिंह सही अछि, ऑप्शन 1 भऽ जायत। समीक्षा वृत्ति लिखने अछि रमानाथ झा, प्रोफेसर रमानाथ झा, ऑप्शन 4 भऽ जायत। 1377 देखियौ। सुक्ति सुधा शीर्षक कविता लिखने छथि सीताराम झा भऽ जायत। देखियौ, देलो गेल छै सीताराम झा। जिंदगी के ओरियान करैत साहित्य अकादमी सँ पुरस्कृत अछि, तऽ देखियौ एतऽ 1919 देने छै ऑप्शन, 1918, 1919, 1921, 1922, जेकि सबटा गलती छै ऑप्शन, ठीक छै। एकर हेतै 2019। की हेतै? 2019। तऽ एहि पर अहाँ सब चैलेंज करू, ई अहाँके चैलेंज के साक्ष्य भेट जायत। एहि पर चैलेंज करू। क्वेश्चन नंबर नोट कऽ लिअ, 1378। मैथिली भाषा स्वीकृत भेल, तऽ 2003 ऑप्शन ठीक यऽ, ऑप्शन नंबर 2 भऽ जायत। गंगा पुत्र पुरस्कृत अछि, तऽ गंगा पुत्र पुरस्कृत अछि 2009 मे, 2009 मे, ऑप्शन 4 भऽ जायत 2009 मे। 1381, यानी 1381 क्वेश्चन आईडी भऽ गेल। साहित्य अकादमी सँ पुरस्कृत नाटक थिक, तऽ पसिझैत पाथर, पसिझैत पाथर भऽ गेल, रामदेव झा के छै। 1991 मे अहाँके साहित्य अकादमी से पुरस्कार भेटल अछि पसिझैत पाथर। उमापति नाटक थिका, तऽ परिजात हरण, ऑप्शन ठीक यऽ, ऑप्शन 2 भऽ जायत। परिजात हरण नाटक में परिजातक परिजात नामक अछि, तऽ ई फूल के नाम छै। ओना गाछो हेतै, मुदा फूल देने छै। फूल, फूल भऽ गेल अहाँके, ऑप्शन 3 सही अछि। 1384 देखियौ। कान पाति कऽ सुनब पहर भरि गबथु पोढ़ा लोकनि मुलार लिखने छथि, तऽ ई यात्री जी, ऑप्शन 3 सही अछि। 1385 देखियौ। अहाँ कहब जे काजे नहि की पानि देब पी, तऽ ई अहाँके भऽ गेल ऑप्शन 2 उपेंद्र नाथ ठाकुर मोहन। पाठ्यक्रम में सुंदर कांड अछि, तऽ सुंदर कांड अहाँके मिथिला भाषा रामायण से आयल अछि। मिथिला भाषा रामायण ई सुंदर कांड अछि, चंदा झा रचित। चंदा झा मानस, चंदा झा के मानस के प्रेरित कयलक, तऽ रामचरित मानस, रामचरित मानस ऑप्शन 2 भऽ जायत। 1388 भऽ गेल। धैलक छाया ग्रहणिक कैलक गमनक रोध में छाया के धैलक, तऽ ई अहाँके सिंहिका भऽ जायत। 1388 सिंहिका, ठीक छै। 1389 देखियौ, स्वरूपक आधार पर काव्यक भेद अछि तऽ 2 भऽ जायत, ऑप्शन 2 सही अछि। 1390 देखियौ, 1390 के अहाँके भऽ गेल काव्यक प्रयोजनक प्रसंग, सही अछि, काव्यक प्रयोजनक प्रसंग। मुख्य रूपसँ कतेक प्रकारके, मुख्य रूपे रस कतेक प्रकारक प्रसिद्ध अछि? तऽ एकर देखियौ अहाँके 10 हैत। एहिठाम जे छै से बोर्ड अहाँके 9 मान्य छै, ओहो पर अहाँ चैलेंज कऽ सकै छी, साक्ष्य अहाँके भेट जायत। टेलीग्राम चैनल और व्हाट्सएप चैनल अहाँ सब ज्वाइन करू, साक्ष्य भेट जायत। 10 भऽ जायत, 10। 1392 भऽ गेल, अवहट भाषामे रचित रचना अछि, तऽ ई विद्यापतिके भऽ गेल अहाँके अवहट भाषामे, तऽ कीर्तिलता, कीर्तिलता जे छै ई अवहटमे लिखल गेल अछि, ठीक छै, ऑप्शन 3 भऽ जायत। 1393 देखियौ, भरत मुनि नायकक प्रकार उल्लेख कयने छथि, तऽ 4 प्रकार, ऑप्शन 3 भऽ जायत, 4 प्रकार। 1394 देखियौ, स उच्चारण स्थल अछि, तालब स के उच्चारण स्थल अछि तालु, आ विद्यार्थी ओहिमे तालुए लगौने छै, ऑप्शन सही अछि तालु। मैथिली साहित्यक इतिहास के रचयिता छथि, तऽ 1395 भऽ गेल, क्वेश्चन I D 1395। आ देखियौ एतऽ अहाँके डॉक्टर दुर्गानाथ झा सीरीज भऽ जायत, ऑप्शन 1, ऑप्शन 1 भऽ जायत। 1396 देखियौ, सदरे आलम गौहरक साहित्य अकादमी अनुवाद पुरस्कार पुरस्कृत पोथी अछि, तऽ हेरायल जकाँ किछु, ऑप्शन 1 भऽ जायत, हेरायल जकाँ किछु। सम्पूर्ण रघुवंश कतेक सर्ग में अछि? तऽ 19 सर्ग में, ऑप्शन 3 भऽ जायत। मुख्य रूपसँ सिद्धाचार्य लोकनिक संख्या छल, तऽ ई अहाँके 84 भऽ जायत, 84 देलो गेल छै, ऑप्शन 84, सिद्धाचार्य के लोकनिक संख्या 84 रही। 1399 क्वेश्चन I D, पुरुष परीक्षा के लेखक छथि तऽ विद्यापति। बाकी हम दोसर वीडियो में एकर विवेचन करब। 1400 क्वेश्चन I D 1400 भऽ गेल। वैद्यनाथ मिश्र यात्री के साहित्य अकादमी पुरस्कृत पोथी अछि, तऽ ई अहाँके पत्रहीन नग्न गाछ, ऑप्शन 2 भऽ गेल। 14 1 देखियौ, 1401 पत्रहीन नग्न गाछ कृति छनि, तऽ ई एकर उत्तर तऽ अहाँके ऊपरेमे रहए, वैद्यनाथ मिश्र यात्री के ऑप्शन 3। 14 2 देखियौ, सुंदरकांड मिथिला भाषा रामायण कृति छनि, तऽ चंदा झा किनकर छै? चंदा झा के, ऑप्शन 1 भऽ जायत, चंदा झा के सुंदरकांड यानी मिथिला भाषा रामायण से लेल गेल अछि सुंदरकांड। 1403 देखियौ, इति श्री लिखने अछि तऽ उपेंद्र ठाकुर मोहन। डाकक समय निर्धारित भेल, तऽ ई अहाँके डाकक समय 6म शताब्दी छै, जेकि दुर्गानाथ झा सीरीज के पोथी में 6म शताब्दी उल्लेख भेल अछि। ओना एकरा अलग अलग पोथी में अलग अलग उल्लेख भेल छै, तऽ ओना एक जगह अहाँके एकर उल्लेख 10म शताब्दी सेहो भेल अछि। तऽ एहि पर अहाँ सब चैलेंज करब तऽ हमरा लग 2-4टा पोथी के साक्ष्य अछि जिनका मतलब नंबर कम आबि रहल अछि, वएह प्रयास करब। मुदा देखियौ ई विद्यार्थी लोकनि जे छै 6म शताब्दी आ 6म शताब्दी देने छै, नक सही छै। आ जिनका लागि रहल यऽ कि नहि हमरा ओहो क्वेश्चन पर चैलेंज केलासँ भऽ सकैए हमर नंबर बढ़ि जाय, तऽ ओ चैलेंज कऽ सकै छी। वर्ण रत्नाकर मुख्यतः कलोल में अछि तऽ 8 कलोल में, ऑप्शन 3 भऽ जायत, 8 कलोल में। राग तरंगिणी लिखने छथि तऽ लोचन, ऑप्शन 2 भऽ जायत। एतऽ कनि क्वेश्चन के ध्यान से सुनियौ। क्वेश्चन आईडी भऽ गेल 1407। राग तरंगिणी में संस्कृतक अतिरिक्त कतेक भाषा प्रयोग भेल अछि? तऽ देखियौ, एहिमे तऽ ऑलरेडी संस्कृत के छाँटि देलकै ने, यानी संस्कृत के अलावा कहै छै, तऽ संस्कृत के अलावा तऽ दूएटा भाषा भऽ रहल छै, ब्रज भाषा, ब्रज भाषा आ मैथिली, ब्रज भाषा। तऽ ओना ओहो क्वेश्चन पर अहाँ चैलेंज करऽ चाहब तऽ एहि पर अहाँ सब चैलेंज कऽ सकै छी साक्षी, कियाकि राग तरंगिणी में संस्कृत के अलावा ने कहि रहल छै। जँ पूछतै कि राग तरंगिणी में कतेक भाषा के प्रयोग भेल छै, तऽ एतऽ होइतै कि अहाँके 3टा, संस्कृत, ब्रज भाषा, मैथिली। मुदा देखियौ एकर उत्तर की मान्य छै। अतः उत्तर जे छै से अहाँके 3 मानल गेल अछि, ऑप्शन नंबर 2, जबकि एबाक की चाही, ऑप्शन 1 एबाक चाही, 2 भाषा। मुदा ई विद्यार्थी अहाँके 3 देने छै और बोर्डो जे छै से 3 मानने छै। तऽ देख लियौ, जिनका लागि रहल यऽ हमरा ई नंबर के चैलेंज केला से हमर भाग तकदीर बदलि जायत, तऽ चैलेंज कऽ दियौ। 1408 भऽ गेल। रमणीयार्थ प्रतिपादक शब्द काव्यम कहने छथि तऽ जगन्नाथ, ऑप्शन 1 भऽ जायत, सही अछि। शब्दार्थो सहितो काव्यम भामा कहने छै, ऑप्शन 2 भऽ जायत 14:09 के। 14:10 के देखियौ, विदेश शब्द थिक, तऽ विदेश शब्द अहाँके भऽ गेल एहिमे पट्टन भऽ जायत, पट्टन, ऑप्शन 2 भऽ जायत। विद्यापति कतेक भाषा में रचना कयने छथि? तऽ 3 भाषा में, 3 भाषा में, संस्कृत, अवहट्ठ, मैथिली। वताहवनक रचनाकार छथि तऽ चंदा झा, ऑप्शन 1 भऽ जायत, सही अछि। लालदास नाटक लिखने, लालदास नाटक लिखने छथि, 14:13 ऑप्शन क्वेश्चन आईडी भऽ गेल। सावित्री सत्यवान अहाँके सही या, सावित्री सत्यवान, ऑप्शन 4 भऽ गेल। गाछ झूल झूल लिखने छथि तऽ ई अहाँके जीवकांत लिखने छै, ई जीवकांते लगौने छै, जीवकांत भऽ जायत, ऑप्शन 2। लोक गाथा पर आधारित उपन्यास अछि तऽ दुलरा दयाल, दुलरा दयाल भऽ गेल, ऑप्शन 4। 14:16 देखियौ, उषा हरण नाटक लिखने छथि तऽ हर्षनाथ भऽ जायत, हर्षनाथ मानल गेल अछि, ठीक छै। शक्ति के भेद अछि तऽ एहिमे अहाँके शक्ति के भेद भऽ जायत व्यंजना, ऑप्शन 1 भऽ गेल व्यंजना। 14:18 देखियौ, बड़ा रे जतन से हम सिया धिया पोसलहुँ, तऽ ई अहाँके समदाउनी भऽ जाइ छै, समदाउनी। विद्यार्थी केर संधि विच्छेद होइत, तऽ विद्यार्थी के अहाँके संधि विच्छेद होइ छै विधा जोड़ अर्थी, ठीक छै, ऑप्शन 2 भऽ गेल, ठीके छै। उज्ज्वल केर संधि विच्छेद होइत अछि तऽ उत जोड़ ज्वल, उज्ज्वल, ऑप्शन 3 भऽ गेल। मैथिली बाल साहित्य पर पुरस्कृत छथि तऽ अनमोल झा, ऑप्शन 4 भऽ गेल। कतेक डारि पर ई अहाँके कविता भऽ जाइ छै, संस्मरण भऽ गेल, संस्मरण मिस्टेक भऽ गेल, संस्मरण भऽ गेल, संस्मरण ई ठीक छै अहाँके ऑप्शन। पुरुष परीक्षा मूल कृति अछि तऽ ई अहाँके संस्कृत भऽ जाइ छै, नीति शास्त्र पोथी छै संस्कृत के, जकर पहिल अनुवादकर्ता छै चंदा झा, ठीक छै, सही अछि। 14-24 देखियौ, पुरुष परीक्षाक अनुवाद मैथिलीमे केलनि तऽ अहाँके चंदा झा भऽ जाइ छै। चंदा झा ऑप्शन 3 भऽ गेल। वर्णक मेल कहबै अछि तऽ वर्णक मेल, वर्ण के मेल से की बनै छै? अहाँके संधि बनै छै। संधि भऽ गेल, संधि। आनर के आनन, आनन के समानार्थी शब्द होइत अछि तऽ आनन के मुख भऽ गेल। ऑप्शन 3 भऽ गेल, मुख। नयन के समानार्थी शब्द होइत अछि आँखि, आँखि, नयन के आँखि भऽ गेल, ऑप्शन 1। कुंजर के शब्दार्थ थिक तऽ कुंजर के अहाँके हाथी भऽ जायत, ऑप्शन 1 हाथी, हाथी। ठीक छै, हाथी देलो गेल छै। 14-29 के भऽ गेल। रमा केर शब्दार्थ होइछ तऽ लक्ष्मी, ऑप्शन 2 भऽ गेल लक्ष्मी। मैथिली साहित्यक आरंभिक युग डॉक्टर जयकांत मिश्र मानैत अछि तऽ ई 1300 ईस्वीसँ, ऑप्शन 2 भऽ गेल। 14-31 देखियौ, ओ शब्दांश जे शब्दक बाद लगाय कहबै अछि तऽ अहाँके शब्दके बाद प्रत्यय लगाओल जाइ छै आ शब्दसँ पहिने उपसर्ग। ठीक छै, तऽ प्रत्यय भऽ जायत, ऑप्शन 2। उत्पत्तिक दृष्टिसँ शब्दक भेद होइत तऽ उत्पत्ति के दृष्टि से शब्द के अहाँके 4टा भेद होइ छै, ऑप्शन 1 भऽ गेल। चलू, चश्मा शब्द, चश्मा शब्द भेदक अंतर्गत अबैत अछि, अंतर्गत अबैत अछि तऽ ई देखियौ, ई अहाँके विदेशज, विदेशज शब्द भऽ जाइ छै चश्मा। आ एकरा देखू अहाँ सब ध्यानसँ। 13-34 क्रिया के मुख्य भेद अछि तऽ क्रिया के भेद देखियौ, एतऽ अहाँके विद्यार्थी 5 मांगने छै, ओमिटेड फ्रॉम इवेल्यूशन, तऽ ई अहाँके ई कहैके अर्थ भेलै कि मूल्यांकनसँ हटा देल गेल अछि। हालाँकि ओहो पर अहाँ चैलेंज कऽ सकै छी, ओहो पर अहाँ चैलेंज कऽ सकै छी। क्रियाके एकरो अहाँके साक्ष्य भेट जायत। एकर अहाँके जे देखियौ, ओना तऽ ऑप्शनमे 3 देल गेल छै, मुदा हमरा हिसाबसँ 2 होबाक चाही, 2 होबाक चाही। 13-14-35 देखियौ, पानि राखब के, राखब के अर्थ होइछ तऽ प्रतिष्ठा राखब, प्रतिष्ठा राखब, ऑप्शन 1 भऽ गेल। काव्य युगक, काव्य युग युग्य अछि, काव्य युग्य अछि तऽ काव्य युग किनका से प्रारंभ भेल? विद्यापति से, विद्यापति से प्रारंभ भेल काव्य युग, ऑप्शन 14-37 देखियौ, विद्यापति के पश्चात मैथिली के सर्वश्रेष्ठ कवि के रूप में विख्यात अछि तऽ विद्यापति के बाद अहाँके गोविन्द दास भऽ जाइ छै, गोविन्द दास, ऑप्शन 2 भऽ गेल गोविन्द दास। अविराम केर अर्थ होइछ तऽ निरंतर, निरंतर, ऑप्शन 3 भऽ गेल निरंतर। 13-39 देखियौ, गरा के घेघ, गरा के घेघ यानी कष्टक समय आबि, कष्टक समय आबि, ऑप्शन 2 भऽ गेल। चेतन का विपरीतार्थक शब्द होइछ तऽ अचेतन, ऑप्शन 1 भऽ गेल। कुबेर, कुबेर का पर्यायवाची शब्द होइत तऽ धनाधीप, धनाधीप, ऑप्शन 1 भऽ गेल। बताह, बताह का स्त्रीलिंग होइत बताहिन। मिथिला भाषा रामायण में लोकोक्तिक संख्या अछि तऽ 191 टा, 191 टा, ऑप्शन 3 भऽ गेल। 14:44 देखियौ, आँखि लागब के अर्थ होइछ नीन पड़ब, ऑप्शन 1 भऽ गेल। 14:45 देखियौ, नाक रगड़ब केर अर्थ होइछ समर्पण करब, समर्पण करब, ऑप्शन 1 भऽ गेल। गाल फुलायब, गाल फुलायब केर अर्थ थिक तऽ गाल फुला रुसि जायब हेतै, रुसि रहब, रुसि रहब, ऑप्शन 3 भऽ गेल, रुसि रहब। 14:47 देखियौ, जे आयल अछि क एक शब्द होइत आगत, ऑप्शन 1 भऽ गेल आगत। ई सब गलती नहि छै, ई सबटा ठीक छै अहाँके। जे देखल नहि गेल अछि क एक शब्द होइत अदृश्य, अदृश्य, ऑप्शन 2 भऽ गेल। विद्यापति रचना विभासार, विभासागर हेतै, विभासार, विभासार राजा के आज्ञा से लिखल गेल अछि। तऽ ई अहाँके कोन राजा के आज्ञा से लिखल गेल अछि? तऽ ई अहाँके दर्प नारायण नरसिंह के आज्ञा से लिखल गेल अछि, ऑप्शन 1 भऽ जायत। विद्यापति के दोसर पत्नी छलै, तऽ एहिमे कालिंदी देल गेल अछि, कालिंदी, कालिंदी, ठीक छै, ऑप्शन 4 देल गेल अछि, कालिंदी, दोसर पत्नी के नाम कालिंदी। एतऽ से अहाँके दोसर यूनिट आर्ट्स ऑफ टीचिंग शुरू भऽ रहल अछि, जेकि एकर वीडियो हम नेक्स्ट टाइम बना देब। हमरा एखन मैथिलीमे बतेबाक रहै, हालाँकि ओहोमे एक आध दूटा क्वेश्चन अहाँके गलती हैत, तऽ ओतहुसँ मिलाके मोटा मोटी 7-8टा क्वेश्चन अहाँके भऽ जाइ छै, जेकि एहिपर हम सेकेंड वीडियो हम बना दै छी, समय निकालिके हम सेकेंड वीडियो बना दै छी। आओर अहाँ सब चैलेंज कऽ दियौ जिनका नंबर कम आबि रहल अछि, अपन कैटेगरीके बराबर छी या कैटेगरीसँ 4-5 नंबर जायदो अछि, तखनो अहाँ सब चैलेंज कऽ दियौ। तऽ अहाँ सब बी पी एस सी के बैच आब देर नहि करू, बी पी एस सी के बैच शुरू अछि, 20 जुलाईसँ अहाँ सबके कंटिन्यू क्लास रहत। आब देर नहि करी, कारण छै कि अहाँके अक्टूबर से सितम्बर के बीचमे अहाँ सबके एग्जाम भऽ जायत, तऽ एखन से प्रिपरेशन अहाँ सबके करऽ पड़त, ज्यादा पोथी पढ़ऽ पड़तै, ओहिमे ज्यादा सिलेबस छै बी पी एस सी के, तऽ ताहि लऽ के जे छै से आब देर नहि करी। बैचक लेल अहाँ एहि बीचमे बैच लऽ लिअ, 20 जुलाईसँ अहाँके बैच शुरू भऽ जायत। ओना बहुत विद्यार्थी बैच लऽ चुकल छै, जिनका बैच लेबाक छै डिस्क्रिप्शनमे नंबर अहाँके देने छी आओर थंबनेल पर नंबर सेहो यऽ, गप कऽ सकै छी हमरासँ। धन्यवाद।